चिरजीवी छथिन 7टा आ एगो महादेव के प्रसाद से आठम सेहो छथिन। अखन हम सबके नाम बताबै छी, कनि गौर से सुनियौ। हिनकर नाम अगर रोज लेबै तऽ साक्षात मुक्ति प्राप्त होइ छै। अश्वत्थामा, बलि, राजा बलि, व्यास, व्यासदेव जी महाराज जे भागवत रचने छथिन से व्यासदेव जी, अश्वत्थामा, बलिर, व्यासो, हनुमांश्च विभीषण, हनुमान जी, विभीषण, कृप परशुरामश्च, कृपाचार्य, परशुराम, सप्तैते चिरजीविनः। ई 7टा चिरजीवी छथिन। त्रेतो में रहथिन, द्वापरो में रहथिन, कलयुगो में छथिन। चारों युग प्रताप तुम्हारा है प्रसिद्ध, जगत उजियारा। चारों युग में रहै छथिन हनुमान जी। तहिना बलि महाराज, तहिना सबटा ई सातो जे कहलो है से सब, अश्वत्थामा सेहो, बलि, व्यास, हनुमान, विभीषण, कृपाचार्य और परशुराम, ई 7टा। आ एगो और चिरजीवी भेलखिन महादेव के दया से, हुनका 8 वर्ष के औरदा रहनि। शिव पुराण में कथा आबै छै, शिव पुराण में कथा एलैया जे मार्कंडेय ऋषि के 8 वर्ष के उम्र रहनि केवल, लेकिन महामृत्युंजय के जप कऽ कऽ महादेव के शिवलिंग पकड़ि कऽ महामृत्युंजय के जप करऽ लगला। जे जहिया से ज्ञान हुनका भेलनि, यज्ञोपवीत संस्कार भेलनि, तकरा बाद हुनकर पिता के ज्ञात रहनि जे ई आब 8 वर्ष हेतै कि समाप्त भऽ जेता। ताहि दुआरे हुनका की केलखिन हेँ तऽ महामृत्युंजय के अनुष्ठान करै ला और जप करै ला आदेश दै छथिन पिताजी। ओ महामृत्युंजय के प्रभावसँ जे 8 साल उम्र रहे से चिरजीवी भऽ गेला। महामृत्युंजय के बड़ा महिमा छै। एखनो कलयुगो में केओ बीमार पड़ै छथि, चाहे किनको कोनो दिक्कत होइ छनि, तऽ महामृत्युंजय के जप करायल जाइ छै। महामृत्युंजय में बड़ा शक्ति छनि। महादेव छथि, मृत्युंजय महादेव त्राहिमाम शरणागतम। हुनका लग में जे त्राहिमाम करैत पहुंच जाइ छै तिनका ओ आयु, विद्या, यश, बल सब दऽ दै छथिन, धन संपत्ति सब दऽ दै छथिन। प्रेम से कहू भूत भावत भोलेनाथ की जय।